भैया छा हो भैया। आइए देखो कि नहीं अभी तक छिया हाँ? है हम की जाने के लिए कि यहाँ सारी सारी आबै था घर में। हम के जाने के लिए बीच घर न ठुके जाबे छिया हाँ? है त ढुके गेलिए त कोन बड़ो का बात भऽ गेलै है? बड़का हम तऽ बात नहि भेलै, हम तऽ है? भैया के खोजे लए आयल छलियै ना। भैया के खोज लायल छी कोन काम हो सकौ त हाँ? अरे काम कोन रहती? अरे कहलो कि 500 रुपया दिया था हमरा। 500 रुपया? हाँ। हमारा कहीं पैसा अहाँ के भैया कहाँ बता के गेलिए छिया? रो भाई चरो काडुको का नहि रुपया राखै छियै है? तो छोरो कानू का अहीं के दऽ दू। बुझे भौ कियो। बुझे लाओ ना 500 रुपया लाओ ना, काज है कन हमरा बड़ जरूरी काज है कन दियो ना। नहीं हमरा लग पैसा आके भैया गेल आलू खारे लागी हैं हमरा कोनो पैसा दऽ के जाय है। हाँ अहाँ के कोनो काज रहत त तुरंत पैसा आइ कहि जाय हाँ, आ हम जे कोनो काज ला पैसा मांगे छी त ओहि काल में कहै छै पैसे नहीं। केना कहै छी अहाँ यार रति त ना के देब नहीं रति त कहाँ से ठोट पर चढ़ि जायब हमरा हैं? तो ठीक छै अहाँ के पास नहीं है ना आबै दियो भैया के, भैया जखन एतै ना तकर बादे भैया सब मांग मांगि लेब जाओ। हाँ भैया कहाँ नौती जब यो तो पैसे दू पैसे दू। राम जी के इच्छा से बढ़िया आलू भेल हन, मेहनत केने छलहुँ तऽ जाइ छी आ कनियाके कहबै के परोठा बना के दै लए आलू के एकदम खायमे लगतै बढ़िया। आ के भाय साहब हमर छै से एको रत्ती ध्यान नहि छै, एतऽ खुलि रहल छी एको बेर नहि उघाइयो लए गेल हँ से घरो पर पहुँचा दिए, खाली खाइ बेरमे रहतै खा लेलक आ ट्रिंग करैत रहल एम्हर से एम्हर एम्हर से एम्हर। ओये कहलो एक बाल्टीन पानी लेने आउ ना, पैसा नहीं दिला तो छमै के भोगा पाइनो नहीं लाइक के दी चनी की जानी गेली कहाँ गेलियै? चल ले लिया। हाँ कनी उतार ले। भारी लागल। उतार उतार। आइए बहुते आलू अपना खेत में ई फड़ले। खूब भेलै आलू तमे कमी छै और खेतो में छलै के बोरा में कसल छै। आइए लल्ले लल्ले आलू होइए। लाल गुलाब छलै आलू ई। उहे त देखै छियै एतबा छलियै आरो नहीं उखाड़ के लाबे भेल गन। और खेते में जानबै ने। आइए कहलियै तू ओते आलू रखले त बेच लेती रे आरो। बेच लेबै ने और आलू राखि लेबै और आलू के सफाई। उहे त कते खैबे करब अपना से। ई कते खेबै एते खेबे करबै थोड़े। आइया हाँ। अपना भाई के नहीं समझाबी छी जब भी अबे तभी हमरा से पैसे मांगे रहिया यार। खाली पैसे मांगे ये? हाँ। एक रुपया नहीं दै के छै, काम धाम करबे नहीं करे छै, खाली खेल लाग छै। कहले एक बाल्टी पानी लेना आबे लागी त भगले छमै के। भागत यो भगले तो। कि काम जाने हम गेली। करबै तब ने काटतै तब ने हम पाइ देबै। उहे तऽ। छीबे करै छै तऽ बहुते करै छी ओकरा। दोसर के देवर नहीं है नी कर दी काम भौजी के। सब हाँ? काम करै छै। हम सारे बदली छियै। हाँ। आ सीधे चले ले घर डूबि गेल हम के जाने के लिए हाल ले मैनी के कोचा लके बैठ के भग लिया। अरे तूरी के ई घर घुसि गेल। हाँ हम के जाने बाप के रे लिए। बाप, कनियो मार अथी नहि तो भेलै। नहीं हम घर से लेकिन के सटै ना पर्दा छली लागल। कनियो भाई के आवाजो दऽ के जेतै सेहो नहि जाइ सीधे होली गेल। उहे तऽ कहै छी सीधे अथी जेना रेलगाड़ी नहीं सीधे ट्रेन नहीं हिल जाइ है। भले बिगड़लियै ने ओकरा पर। हाँ हमारे बजले तऽ भगलिया। भागल, खाली कहै भागल। फौजी पैसा पैसा। पाइ हम एक रुपया नहि कहै दै के छै, कमाइ धमाइ छेबे ने करै तऽ पाइ उहे तऽ के जाने गेली। लो हम खाना ताना बनबै छी तोरियो नहि। परोठा बना परोठा आलू ए। के दऽ के। परोठा। बड़ा विचित्र वाला बात है का 500 रुपया मांगलू से नहीं देलक। हाँ। क्यों काका? हाँ चुना लाल बड़ा रौदा सेक रहल छ। हाँ, की करबै भिनसरका रौदा सेके के कुछ अलगे मजा छै तें दुआरे। की कहै छ मूर्त तऽ हमरा ऑफ। हाँ, की भेलौ रे? हैं? ओ की कहिया काका हो हमर बड़का भाई हमरा साथे तऽ बड़ा गेम खेल रहल ह अजीबे तरह। गेम खेल रहल हो? हाँ। से किया रो कते नीक तऽ भए छौ आ गेम किया खेल रहल छौ? तो छोड़ा ना हटावा ना भए के गोली मारा 440। कहलिए काका। हाँ। 500 रुपया दे। 500 रुपया? पैसा दे ना पैसा। अरे हम तोरा सधा देबा तुरंते हम दऽ देबा। रे हमरा किछु बुझलिए काज तू यऽ। सधा देबही लेकिन तोरा तऽ अपने भाय के पैसा कोनो कमी नहि छौ हैं, जखन मांगबही तखन देतौ तोहर भाय पैसा रो। ओ भाई, आ एनाहियो छुच्छी तो- लागि जाइ ओकरा। छुच्छी आँय, लागि गेलै? बात करै छ एक नंबर के चलाक हमर भाय आ बड़की भौजाई एक नंबर के चलाक। से तऽ बात तू सहिए कोनो कहै मर छे। इमरजेंसी में हमरा कोनो काज हेता 1000 के 500 के 2000 के कोनो काज हेता तऽ हमरा नहि देता निकालि के। की कहै छ? बुझक रे ओते आलू उपजल छौ हैं कथी ला उपजल छै तोरे ना तोरो ने एहिमे हिस्सा हेतौ संपत्ति तोरो ना छौ हैं, तोरा बड़का भाय के अपना सोचबाक चाही तोरा बारे में नहीं सोचि रहल तऽ ओकर गलती छै। आ कहलियौ बौआ हम कते दिन तोरा मदद करैत रहबो जखन तोरा जरूरी होइ छौ तऽ हमही तोरा दै छियौ हैं, कम से कम जे है से तू अपना भाइयो के बारे में अथी तू अपना भाइयो से तऽ मांगबिही ने हैं? हौ मांगै छियै हौ की कहै छह अरे हमरा कला में कहे कने एकोटा रुपये नहीं है। आ ओकरा सबके जे कोनो काज रहता तऽ त्राक त्राक 500 पर 500 निकलैत रह। वएह बात छै बौआ, बुझली ने? अखन ओकरा जे है से बहु है, बुझलियै ने, बहु धी छै, ताहि दुआरे बहुके बारेमे सोचै छै। आ तू कुमार छै, हैं? कम से कम जे है से तू अपनो बारेमे सोचबिही ने। हम तोहर तऽ कहै कहै के छी- मतलब की है? हमर कहैके मतलब छै तू अलग भऽ जो। अलग भऽ जे? हाँ। मरबै हमरा बियाहो ने भेलै से। रे बियाह हम सब कहिया काज हेबो? हैं, हम सब बियाह करा देबो। तू करा देबह? किया नहीं करा देबो रे? रे जब तोरा पैसा नहीं दे हो, तोहर भौजी तोरा नहीं देखे हो, तो समाज के खोज, दूगो समाज के बैठा, सबटा एक एक हिस्सा बांट देबो आ बियाह करा देबो रे। एकदम सही बात कहला कक्का, एकदम सही बात कहला। हाय। रे हम सब भलाइए करै छियै, ककरो बुरा नहीं करै छियै, बुझलियै? आ ले 500 रुपया, लेकिन बौआ हमरा जे है साला से के हम अभिये लौटा कभिये दिहे ले। जाती है हम अब जितने जमीन जथा है सब पर चढ़ाई करेंगे, आधा आधी के फटवारा हम कर लेंगे हम। एकदम हमरा सबके बैठा ना, तुरंत दूध के दूध आ पानि के पानि निकाल देबो। ठीक है कक्का, तोरे हम खोजब बंटवारा कला में, तोरे खोजब। हाँ हाँ। सब आधा आधी हम करवा नहीं लेलहुँ तो एक बाप के बेटा नहीं हूँ। रे बौआ झूनालाल। की भेल काकी? ए, केना छै? की भेल? बैठू ने काकी। बैठबै करबौ रे बौआ। की? की अरे आलू आर बेचै छै की? हँ, आलू तऽ बेचै छियै। सुनलियै हँ गाममे जे झूनालाल आलू बेचै छै। हँ तऽ आलू बेसी भऽ गेलै तऽ बेचबै नहि तऽ की करबै राखि के एते? तऽ बेचै छै तऽ हमरा दऽ ने दे 5 क्विंटल आलू। 5 किलो? तऽ 5 क्विंटल तो छोटका भाइके लगन ठेकले छियै से हम किए बैसाखमे ने है तऽ लऽ कऽ स्टोक कऽ कऽ रख ले। अखन हमरा पासमे छै 5 किलो छै, पथियामे राखल छै। यौ सुनू ना। हाँ। बेच ले ना, तिनका पैसो भऽ नून तीन। देखी आओर बौआ। खुनबै तब ने बेचबै। हाँ। 5 क्विंटल के बात करै छी। पाइ कौड़ीमे बौआ आइ तक हमरा सुनै होबै लाइ लटपट, कोनो लाइ लटपट नहि, हम खरियाहल बात चलै छौ। अगर देबे तऽ दऽ दे 5 क्विंटल आलू, आ नहि तऽ कोनो बाते नहि है। पाइ है तऽ चीजके कमिए नहि। से तऽ बात सही छै। आँय? हम पाइ मंगबो केलहुँ अखन, हमरा हाँ, विश्वास छै पाइ देबे करब हमरा। ए, हैया छै आइ पथिया मे, देखियौ ये आलू सब। पथियामे हर ओतबे आलू छौ रे? और खूने ला बाकिए छै, तब इलो दू तब करमे ठीक रहता। हाँ तऽ अंदाज केना लो दे? जोखल छै ई। जोखल? हाँ। हाँ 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 हाँ। 2 किलो है की रे? 5 केजी छै। 5 किलो? हाँ हाँ। हे बक, अब हो गया कहाँ के समय में सड़ल गलल आलू हम। एगो दूगो सड़ले रहत तऽ की करबै, कते छाटबै हम? कै रुपये देबही तऽ? कै रुपये? जे रुपये अहाँके रेट मालूम है, ते रुपये दऽ देबै। हाँ तऽ दऽ दे 5 किलो आलू, तब तक लऽ जाइ छी तऽ तरकारी भुजिया बना कऽ खाय आ अपन पूछि ले दूगो लोक से, जा रुपया आलू के दाम कत ता रुपये ठीक लऽ छै, अहाँके जे विश्वास है से दऽ देबै। दऽ दे। सुनली आइ बुझली? हाँ। आलू ला तऽ हम बुझले छिटले पतिया छी जे कखन मिले जे हम लऽ कऽ आबू लगन के घर बौआ रे, अबितै तऽ पहिले से सामान ला खरीद कऽ रख लेब। से तऽ रखैये पड़ै आँय? छै। की कहै छी, घर से बनला खटैत रहै छी, मौका नहि मिलै छै। आब अखनी जायब तऽ सब घरके काम छै। देखी रे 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 छिटै अच्छा, बीज दै छी, बीज दै छी। हम कहै कि कम से कम 50 किलो देत, ई तऽ 5 किलो देल। एतनिए खुनलियै हन, आओर बाकिए छै खुनै लए। ला ने तू तऽ तीन। आइये माय, पैसा दियौ ना तऽ उधारे नहीं होय तू। गे दैया, गे दैया रे ढूना ला लेबा रे, चानी में तेल हती अब धैले। तू तऽ आइ तक हमरा काकी छोड़ कऽ कुछो कहबे नहि करतौ, तोहर मौगी चूल्हा तर से चल। देखी उधारे पुधारे हमारे हम दै बा गे दै। आदमी सब ओने कही है बुझलिए, अब बात नहीं खेल खेलबैत रहिए पैसा लागी। हे जादे न है विश्वास त लियो आलू अपन रख ले। आइ दिन नहीं, नहीं, कमाइ। नहीं, ए केना कर छिया आय उधारे कथी होइए आय? हे बस के मेरा तनी लागल है आय। गे दाई बा रे, तोहर माय रह त दीदी छोड़ के आइ तक कुछो न करलको, तोहर सासो से बड़ छियो आ ओकर मौगी पुतोह के ओना नहीं बात जुलिया खेवा त पैसा दियो, नहीं लिखेवा त जाओ नहीं। लड़के फेन देखिए कतौ कोई ग्राहक अब जतो टिया रह लगै छै। देखी दिना में तोहर मौगी के बाल बाल सो हम विचार नहीं आवत है बुझलिए हम। ठीक छै चाची, जा। मगर बिहान पैसा लागत है क्या कह दी छी आ दऽ देब घरे। दो खेल खेलाइ पनि हमरा। पैसा कला दऽ खेल दै छै। खेलाइ बाप हाँ, रे, से कहे है। न गोग टोला मुंह बोले तब लगे शांति देही भल जाइ छ दिन पर। ए जाओ नहीं। टोटी पोप कहाँ? त टिटी पोप नहीं होती त जा छियो बौआ की रे कहै छै, जे पातरे सिंह छै तऽ भैरा के नाम के बाप रे बाप, कहाँ कर सास के की विचार कहाँ के की गे लुखिया काकी, कहाँ गेल छलियै हमरा अंगना गे? रे तोरे अंगना से तऽ जा छियो। हमरा अंगना में की बात? अरे आलू लागलियै देखै छी ने, आलू लेलियै है तरकारी लागी। ई आलू हमरा अंगना से खरीद के हाँ लऽ तोरे भाई बेचाई है, सुनलियै हल्ला जे सब जगह। मारब्बा छ जा जा ओ हमरा से एको बेर पुछलकै से जे आलू बेच देलकै जा तो तू भाई भाई में फंसे हाय आलू तू राख अखन। जा तो आलू हम राख। दे के ले लियो कि मंगनी ले लियो अरे मंगनी ले लियो है तो तू एको बेर हमरा से किया नहीं पुछला हाय जा तब घर अगर दू भैयारी के भाई भाई छियै दू भैयारी छियै तऽ दुनू भैयारी से ने पुछबी तो गे तू तू अपन दुनू भैयारी में न बतियाबे के छै मालिक आ के छै मोख्तर हम की जाने गेलियो है हम पाइ देलियो हम सामान न करलियो हमरा पर दाबी करले तऽ हम कपारे फाड़ देब तो ठीक है तो जाइए यार हम अपना भाइये से फर जाएंगे कहाँ गए भैया हो की भेलो रे बौआ की भेलो तू जे आलू अपना मन से बेचला हा घर हाँ। एको बेर हमरा से पूछला हा तोरा से हम की पुछियो है की पुछियो रे हम घर के आदमी नहीं हम कोई नहीं हमरा कोनो मोजर नहीं घर में हाँ? अखन कोनो मोजर नहीं छौ तोहर। कथी बियाह शादी कऽ लेले से पूछ भाग, के हैं भाग, हे नौकरी नहीं पा सकै छै चुपिया यार अरे इस घर का मालिक हम हूँ है अकेला तोरे सिया नहीं है मालिक या नहीं बौआ छै दिना तू। बियाह फाट के लेब अभी तऽ फाट कथी कुमार छै अभी तऽ है। आ सब घर के गार्जियन हम दुनू छियै तोरा पता छ कथी बाज अखन हमरा पहिले बियाह शादी खेल दे है, है, पहिले बाजे ला है, कह नहीं करू हमर साई के हाथ में अखन हमरा बियाह शादी नहि भेलै है। हां जते खेती बाड़ी तू करे छ ओहिमे अनाज उपजाबै छ हां से तऽ उपजै छै आलू हवे खुन के एना हका बेचै छ अपना मन से तऽ बेचबे नहि तते आलू राखे की ओहिमे से एकोटा रुपैआ हमरा हिस्सा दै छ अखन तू कुमार अभी तब तक किछु नहि तोरा भाई सिर्फ खाइ ला देबो अरे कोनो चीज के हमरा जरूरी होता है जैसे कि कोनो काम होता है 500 के 2000 के 4000 के मांगते हैं नहीं आप देता है नहीं तुम्हारा बहुत देती तोरा है। कोन काम है तो खाइ पी ये बड़का भैया बड़का के नहीं इज्जत करियो हाँ। ना हैं हम की जन बनिहार जब हम खेनाइये पर टिका रहू अखन से आरो में जोने बढ़िया दे ए, अखन चाहेंगे तो अखन के अखन आधा कर लेंगे हैं? अखन के अखन तोरा आधा कोने भजतो आधा रे बाबू की कह के गेल छले जब तक मैं कुमार रहते तब तक आधा नहीं अभी करते। तक ये अभी तक बाप भाई का यलुआ 440 अरे बाप मरा बात खत्म हुआ हाय। जखन जब बाप मर गया ओते कहानी खत्म हो गया हम नहीं खत्म अब करब हम अपना पर चलेंगे हम आधा आधी करेंगे तो करेंगे देख ले चाहे आधा जन्ना आधी करे। भजै छौ। हे तोरा कोने भजतो ये सी लबर लबर कर ले ना तो वो ना बड़ा बन ले ये छोड़ छोड़ चिपकाओ ले सीधा पटक फाड़ देब हम अखन के हम सोझे पटक देब हम ये तोरा छोड़ दे। पागल का हैं? हैं हे सिखा पढ़ा के नच न घूमी छी। हमरा तोरा बुढ़बा हमरा ज्ञान नहीं हम धिया पुता हम दूध पीवा बच्चा हाय। अखन धिया पुते में लेखा छौ हे। जब तक कुमारो में तब तक यार झड़का देबो हम सुन सीधा मुंह हो जाए झड़काइए देबो हम बात करती है बात ने कर ए, इतना दावी है कि हम तुम पे बहु के हम दावा कर सकते हैं ए बहु में से आधा ले सकते हैं कखनो न भो बात ना कहियो नहीं बात बुझली ए, तुमको पता शायद नहीं होगा तुम्हारे सिया के जब बिहाव हुआ था अंग्रेजी बाजा का पैसा हम ही दिया है हम ही दिया है बियाह ने के नहीं खर्च करी है क्या नहीं हैं? अरे चार को ट्रैक्टर गया था बाराती के लिए चारों ट्रैक्टर का पाए हम ही दिए हैं आय, तो बड़का जुलूम ढाला में सब बैठ के गया था बात करती है तू देवर छी त नहीं खर्चा कर सकै छियै ने हैं? हे, पा, ये हमर कथी के कथी के कथी के आय, कथी के भौजी छी तैला हाँ कथी आ भौजी मताए दाखिल होई है ए भाई ऐसा ऐसा आदमी के हम तो एकदम उंगली पर नचाते हैं उंगली पर कहाँ बात करती है जे आके सिखै न पढ़ै न वाले सेहो नहीं काम देता आके ठीक है सेहो नहीं काम देता अरे हम अखन बंटवारा करेंगे आती है हम बजा के बंटवारा बजा के आती है कचरा बजबे के बचा ले ठीक है हम बजा के समाज कते गुमान ह बो भजा त कते गुमान रहत आके आ भौजी छी एहन आदमी नहीं छलै देखनी बजबे ज्ञान घमंडी वाला के भाई है भैया हैं? घमंडी एकरा एते भऽ गेलै से इएह पर तऽ विवाह नहि होइ छै जल्दी होबो नहीं करतै विवाह घमंडी होई कऽ के कहाँ दुना सगाई एहने मे विवाह कऽ दियौ आ जे मोगति से अछु मोगी भाग जतै छोड़ के देखबी यहाँ तकरा पाइ देबै हम के दारू तारू पियै लए पाइ दैत पाइ रहबै। दै छी कहाँ दुना कमाइ न करी आ खाइ न चल पर खाली खेलवा के भरि दिन अथी करैत रह काका चला तोरा तऽ सबटा बात कहबे केलियै एहन दिन एहन राति छै रे तोरा हम शुरुए में कहै छलियो कि भीन भजो भीन भजो तू हमर बात सुनै छलही कोई केकरो नहि होइ छै आइ काल्हिके दुनियामे भाय भौजाइ कोई केकरो नहि होइ छै ताहि दुआरे कहै छै बौआ चुनालाल अरे जे जमीन छौ ने काका नामे कऽ दहीन टेंशने खत्म भए जेतौ हाँ हाँ हमरा नामे कह दही ने रे रे जे पैसा के जरूरत है तो हम तुरंत देबो आ हाँ। दैते छियो काका फेर अखन बुझा के हमरा बियाह शादी नहि भेल है लेकिन बियाह शादी हेतै तऽ हम फेर कतऽ कन्या के रखबै अरे ओइला चिंता नहीं कर, ओइला हमरा सब पे छोड़ दे। हमरा अरे सब पंचायत व्यवस्था- भवन छै ना की राजू, पंचायत भवन में रखी है, पंचायत भवन में व्यवस्था चाबी करा दऽ देबो देबो तोरा। ओकर। आ खेनाइ पिनाइ? अरे खेनाइ पिनाइ, खेनाइ पिनाइ हम तोरा देबो। अरे हाँ। भिनसर का जे है से खाना में नाश्ता में जे है से तोरा दही चूड़ा देबो, बुझली? आ दुपहरिया खाना तोरा दालि भात तरकारी मिलबे करतो। दालि, आ भात, साँझ तरकारी, के जे पापड़, है तिलौरी से सब। साँझ के जे है से चिकन बिरयानी आ मांस भात सब तोरा मिलतो। अच्छा। हाँ। हम हे हे कहलिया कि ए, लाल पानी के से व्यवस्था रखिया। अच्छा चल, तू कहे जाता है एगो नीप के व्यवस्था कर दो। नीप? हाँ, नीप के व्यवस्था कर साँझ देबो। पड़ते ही एगो नीप के व्यवस्था, साँझ पड़ते ही। तऽ आब ठीक के छै। व्यवस्था कऽ देलियौ तऽ आब की चाही रे? हाँ। तऽ ठीक छै, हम तोरा नामे हम जमीन जथा जतेक हमरा हेतै उ सबटा तोरा नामे लिखा देबऽ। भेलै ना? तऽ ठीक छै, हमहूँ तोरा सब कुछ के व्यवस्था कऽ देबौ। चल, बंटवारा पहिले कऽ दे। हेलो। हेलो, पुलिस स्टेशन। हाँ बोलिए। एक गाड़ी झबरा कुत्ता लेके आइएगा आ क्या? पुलिस एक गाड़ी। क्या बात है? अब तो खुला खचर हो रहा है भाइये में अपने में। अरे कौन गांव से बोल रहे हैं आप? हम चुनापुर से। सोनापुर से? हाँ हाँ। अच्छा, मारपीट हुआ है का? इतना मारपीट हुआ से हद से फाजिल हुआ है। अच्छा ठीक है, हम गाड़ी लेके आ रहे हैं। ठीक है सर, ठीक है, ठीक है। जल्दी पिछड़ा के राखू, आ छोड़े के नहीं छै ओकरा। हमरा जो ने बेसी जो बड़ जरूरी कलकी ना, हाँ। ओहिला के रेत देबै। ओकरा जे जीवन तोरा में। ने देख देबै से पता चल काटि देबै खुंडी खुंडी ओहिला के उ बुझियो। जते उ बुझि रहल छै तते नहि बुझू। ओकरा से बेसी हम छी बुझल, उ हमरा चलिया के पीछे कचर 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 देख। ए, कचर कचर तऽ हम देबै के हमरा कचरे वाला या लाना खुंडी खुंडी काटि दै छै, ला बताउ। रे भाई, सोचा रे पकड़। बौआ, रे, शांति शांति, हम झगड़ा सब नहि छियै, झगड़ा नहि छियै। हैं? रे ककर मजाल है जे तोरा हिस्सा नहीं देतो? हाँ। हैं, झुना लाल जी। हाँ, हैं, ओकर हिस्सा किया नहीं दै छियै अहाँ? किया नहीं दै छियै? हिस्सा अखन कथी साथी में दिए? कुमार बाली छै, अखन हिस्सा देबै? आइ कुमार छै तऽ ओकर हिस्सा नहीं मिलतै? आइ अहीं के पूरा हिस्सा या भाई के हक खेबै अहाँ। हम कहाँ के छी ने भाइस के छै, बाबूजी बोल के गेल छलै जब तक कुमार रहतै तब तक बंटवारा नहीं करे के। हे, तऽ बियाह के ठेका लै छह तू? कथी? ठेका लै छह बियाह के? हैं, हमरा बियाह किया नहि कराबै छह? हैं? तू बच्चा रहबी तब ने करा देबो रे, तू तऽ भाई उड़ा पीने छी उम्हर सब। है, तू मेरा कोई नहीं है। कथी कोई नहीं तू छी? पराया है, तू दुश्मन है, जे है से ही मेरा हित है। हाँ तऽ हम ये सब बड़ हित आदमी छियै, है। हित छियै ने। बाप पछते नहीं रे। जितना जमीन जथा है हमको आधा आधी कर दो, हम कक्का नाम से लिख देंगे अपना जमीन। अरे तोरी के। हाँ। अमर जा पहिले सुन। है तू कथी हमर सुन रे। है कथी सुनते? तू कक्का के कहै छी, ओकरा हम 64 कोई नहि छै, कक्का घर एहन। फोड़ै छै कक्का। हाँ, तू से लिखवा ले तू। ए ए, अपन है, अपन पिती है, ये सगा बौआ भात के- चलता है। अहाँके दिमाग ने लोक सब ओने फुसला पनिया के लिखवा लेत, हम दुनू गोरा तऽ अपन छी, अहाँके भौजी एक खून के छी। छी। आँय? तोरा हम एक विवाहो खून। करा देबो। हाँ, एक खून नहि भेलै? हाँ, हम एक अहाँके खून बियाह केना लड़- केना नहि भेलै? आइया। ए, ए, जे जे के माय के कोख से हम जन्म लेलिए, उएह के माय के कोख से तू हाँ, जन्म ला। हाँ। ओ तऽ अपन खून भेलै ने? तऽ अपन खून भेलै, एक खून भेलै। बुझा के हमरा तऽ पता ही नहि छलै। तऽ भाई लो लेतो जमीन पूरा। हाँ। आ तेहन खाइ सब लए देतो से तऽ लै के वक्त छै, किया भगा दे फुसलाबै जमीनो छौ के। तोरा? ओ भगा जेतै? हाँ। रौ तोरी बहिनी, अपन घोड़ा छोड़ि ई दै सब छै। तऽ 64 है हो। तेहन 64 के आगू आना गाँव घर में हम तऽ करै छै। अहाँके भौजी माय भेली ने। का हाँ, ई जमीन ठीक रहता। अरे एकरा झोपड़ी हटा के ना एतऽ लाइन होटल खोलि लिह आ रोज मुर्गा भात के पार्टी हेतै की? हाँ रे, तोरो सबके मुर्गा भात के पार्टी देबो। की राजू? हाँ, हमहूँ तऽ सएह विचारने छियै, एतऽ लाइन होटल भऽ जाय। अरे लाइन होटल खुलि जेतै ने तब तऽ खूब धड़ल्ले पैसा कमाइ हेतै, खूब मजा हेतै, है तू सब ने? लगा लगा ने जोर लगा। ए, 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 तू सब निकला अब हमरा अंगना से। हैं? निकला। किया रो? हमर भैया भौजी हमरा दाँत खाइ ला, तू सब निकला। मजदूरी भाई। निकला निकला। रे रे, ओ रे, रे, रे। पहिले खाय ला नहीं दै छलो हैं, जे हमरा और के बचबै ला गेल रही हैं? है पहिले की भेलै नहि भेलै ओहि के कोनो गम नहि। ए, अरे सारा जिम्मे कक्का लै छौ तोरा, तऽ अरे पहिले जब- रास्ता में कहि देने छलियौ। हमरा नहि कक्का नाम से जमीन लिखाबै के आ। मजदूरी नहीं भाई, नहीं एकरा नहीं की नहीं भऽ गेलै? हमरा नहीं। हमरा तऽ पहिले शौक रहे ई सालबा कखनो पलट जेतै, तें दुआरे अगर पलटू राम जे है से हमरा- कहै में कोनो शक नहीं छै। ए हमरा भैया कहलकै अपन खून छै, ओकरा सबके नहीं लिख दे जमीन। हाँ, तोरा हाँ। पहिले मालूम नहीं छलो कि अपन खून छियै, हैं? पहिले ओकरा मालूम नहीं छलै अपन खून छै, सालबा के आब अपन खून हमर भऽ गेलै। सहोदर भै है, बड़का भै है। नया पर में जगले हन एकरा अब माथा तोरा घुमा। अपन बड़का करैया। भऽ गेलौ। हमरा बड़का भैया कहलकै हम रिक्स लै छियौ, तोरा बियाह करा देबो, आ बियाह करेला के बाद एगो घर तू लऽ लिया, एगो घर अरे हमरा। रिक्स तऽ हमहूँ के सब भैया? लै छियौ ने। अरे सच्चे में? रिक्स तऽ हमहूँ सब लै छियौ। नहीं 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 नहीं, तू सब निकला निकला निकला। अरे बात सुन ने रे। ए हे हे, हैं? हम कोनो बात नहीं सुनब, हमरा तऽ अपने दिमाग सुन, तना सुन। भऽ जाइया। अरे बात सुन रे हमरा। अखन अरे यो तोरे कहै छियौ, भविष्य भाय के लेल भौजाइ कहै कहियो छियौ। साथ नहि तोरे देतौ। भाय ए, भौजाइ साथ छियौ। केना देबै? तू हे बुझै छै साथ नहि देबै? है खाना केला गरमाइ छै, हैं? गने बने देखा के ना भैया की कहै ह। ज्यादा बुझै कैला हमरा और लगिन जाइया, कैला कैला जाइया? कनी दिमाग अथी भऽ गेलै, चलि गेल। दिमाग अथी भऽ गेलै सरबा। आब अभी बच्चा यहाँ दिमाग, पेना से बच्चा सरबा तोड़ दिमाग। दे। जे दिन इएह भाय बार तऽ तोरा फाड़ि देबा, तू निकल कि नहि? अरे 500 रुपया ला, 500 रुपया ला, 500 रुपया ला। दऽ देबा ना? कथी दऽ देबै? ला अखन ला 500 रुपया। दऽ देबा। पैसा फोकट के अबै है सरबा, सचिन चलि आबै छै पैसा मांगै ले, हैं? ला 500 ला, ला, ला। हाँ, कक्का से 500 रुपया लेने छै। अच्छा दऽ देबै हम। दऽ दे। दे, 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 महादेव, अभी जो। अखन ला 500 रुपया। हमारा लाई 500 रुपया ल लिया। अब त पंचायती उंचायती नहीं बेसबी ना। हाँ, नहीं। झगड़ा लड़ाई हम नहीं नहीं। करब। दऽ दियौ ओकर 500 रुपया लेने ले। छी। भागल जाइ छलै। ले ले 500 रुपया। हाँ। चला निकला। आइ दिन से सीख ले, हमरा और लाने अभी ए, तुम कौन काहे जाई? सरबा पलटू हमरा है, भैया ठीक भौजी है। है ना। एक नंबर। चल चल रे बुआ, चल। चला कक्का। हाँ साला पासे ही पलटि गेला। आब की ये माथा कहीं न लगेने देखै छै छलियै। उएह टांग से। सुनो ना, की माथा लगेने छलियै, की भऽ गेलै है ना? सोचलियै यहाँ पर लाइन होटल खोलतियै, ओह कते दिन कते एक दिन नंबर रे पर फेर पहुँच एतै। हाँ, चल चलो चलो चलो। बौआ, बात देखलियै? करैया। अपन हमरा- अपने रहै है। हमरा पोल्हा के तऽ मतलब जमीन सब खा लै पोल्हा छै के आ हमरा तोरा बेला की दै खा छै। दितौ तऽ कखनो भगा दितौ तोरा। हाँ। खाय पर आफत कऽ दितौ, तू लिख दितौ तऽ की प्रूफ रहितौ? एते बुझा- सुन्दर भैया। हमर देवर आ से दोसर के बात केना करै छलियै? की कहै छी, आँय? बुद्धि भ्रष्ट भऽ गेल छलै हमरा भौजी, ताहि दुआरे हम दोसरके बातमे चलि आयल छलियै। देखियौ, काम काज अहाँ सिखने रहब तऽ बिहान के दिन अभू नहि बुझायत अहाँके। सही खैने बात। रहब तब न, आँय? सही बात। ठीक है, खाय ला दिया भौजी, चल। हाँ ला। देखलियै दर्शक बंधु, अपना दुनू भाईमे होइ छै आ समाज सबके मन होइ छै कि जमीने हमरा लिख दिअ, हम देब खाय पियै लए। ओ नीक होइ छै? घर घरे होइ छै आ से समाज सबके फुटकाबैमे चाहैत रहै छै, कखन खूना कचर दुनूमे भऽ जाय। आ ओ सब भऽ जेतै तऽ बर्बादिये छै कि की छै? आबादी छै। समाज खोजै छै कि कखन हमर फायदा हुए तऽ जमीन सब लैमे भी सुविधा हमरा हुए। आ ओ सब कऽ के आ तब फेर हम भाईके समझेलहुँ, तब हमरा मिलतमे आयल हँ, नहि तऽ ओना भाईके तते चाहै छलै से हद से फाजुल चाहै छलै। ई सब मगर करबाक नहि चाही दर्शक बंधु। जेना होइ छै घर घरमे रगड़, ओ सब करलासँ बर्बादी होइ छै, मगर नीक नहि होइ छै।